की भेलो? फेर की भेलो ने, गैस सठि गेलै। सठि गेला? हाँ, आ भात चढ़ेलियै आ तबे सठि गेलै। आब कथी पर बनैयै खाना? ए मकई आर के डांट छै, मड़बा छै, सबके उजारि तुजारि के करू ने। मकई के डांट राति के पानि पड़लै, भीज गेलै, नहि होय। आ तऽ एहिमे सब बत्ती छोड़ा लियौ ने मड़बा मे से। एहिमे से छोड़ा लियै। आ, छोड़ा ये लियै। ठीके कहै छियै, बत्तियो सब सड़ल जाइ है, बुझलियै? एकरे उजारि लै छियै। ए दुई ठाम खानो भऽ जेतै। हे सखी, ए मरवा देला उजारे चखनी। माय ये ना सुनत ना, ई बत्ती उजारि दो तऽ खाना बनेबै ना। ए मरवा के उजार के खाना बनेबी? आ तऽ तोरा दलमा मे कहि लेबही से कथी मे के गैस सटि गेलै? अरे बाबू गो बाबू, अरे ए, ई my मरवा पर जे सिनुर दान भेले हमरा बेटी के, मरवा उजार के भनसा करबी? गैस सटि गेलै माय। तोरा कहने रहियौ ना जे ओहि लगन में मरवा लगन में उजैर छै, पानि में के दए आबिया तऽ बियाह भए ने गेलै हमरा। एकरा पानि मे दए के की कर? उहे तऽ। जो ने ओहिना पानि में भसा दै छै, ई कुल्हा चूल में नहि डाहै छै कोइ। 15 दिनक गैस के दाम बुझना छी? गौ बाबू, तऽ मरबे डाबी उजारि कऽ। 15-16 सए टका लै छै आ कमती मे नहि बेसी तऽ 15-16 दिन भनसा हेतै लऽ कऽ। माय ये, ये ना सुनथिन ना, की कहै छै, पोखरि में जे दए देथिन एकरा उजारि के तऽ कोइ लऽ जेतै आ चूल्हा पे भनसा कऽ लेतै, ताहि से नीक हमही कऽ लेबै। हटो। गौ बाबू, कते बुधियार हमर कनिया। होशियार छ। तब जे दिना से एलै ताहि दिना से मकान भए गेलै की। माय इएह बनेने रहौ मकान? अरे ये ले तू ही बनेली, जे या से एलै तहिया से लक्ष्मी घर में एलै। ए, टका कमा के राखने रहिए, खटलिए तब ने कथी बनल। के हल्ला छै? के हल्ला भऽ रहल छै? अरे वही दिना कहने रहिए हमे हाँ। जे ई मरवा के उजारि के पानि में के जाय आब, आब तऽ बियाह शादी भए ने गेला। हाँ। हाँ? हाँ। ई जाइ छै कुल्हा में उजारि के डहै लए, काल्हि जे हमरा बेटी के किछो भए जाय, ओम टोम भए जाय हाँ। तऽ कोन धाम या ओझाल हम बेटी के लए के बौआलपुर ए, बेटी के तऽ की ने भए जेतै, हरदम बेटी बेटी बेटी, पुतोह लग मे तकर कोनो बात ना। हमर बेटी के सकंदर घुरि के आलो ने छै, मरवा उजारि के बता सबके, सब बता। छै ने बता। एक नंबर घटिया छै। भाई, पागल बकला। भऽ गेलै, पढ़ा लिख के चिक बनरबा बगल पढ़ि लिख के। आ भात भए गेलै, आ दालि छोकै मे लहसुन प्याज जे देने छै ओहिना टक टक ताकै छै, तऽ दही ने गैस भरा कऽ। ये कहल ने गैस भरा के तू की करै छी? कमा के कमा कमा लाबै छी तऽ कतऽ दै छी? दुआर पर बाड़ी झाड़ी में जरना गौठा छै ने, छै ने। ताहि लए के करितियै कि मरबे हम नहि आब तऽ मरबा उजारै छलै ई। हे माय कनिया, एते काम जोर दै छै। कहियो कहुना फाड़ने छथिन ई सब। कहै छी कि से गोला सब कुछ भीज गेलै या नहि है तऽ कहि कथी से बनैयै खाना? चल चल छुछे। आइ भुखले रहू। हाँ? माय ये, मरवा देखै छी छै, अखनी तऽ छेबे करल यऽ, नहि उजार। तहूँ एलऽ वएह बात कहै लए कनिया, एकटा बात तहूँ कह तऽ मरबा के बस बत्ती ई गच्चा उखाड़ि कऽ कोइ भनसा करै छै? नहि करै छै, बहुत दिना भऽ गेलै तऽ उजारि आ ई कऽ। कहने रहक ने तऽ गेलियै तऽ पंडीजी से पुछलियै जे विवाह के एतेक 36 देवता ढाहि कऽ कतेक रंग के ईद विध केलाके बाद मे तऽ बेटी के विवाह केली। आ तऽ आ ईद रहलै विध सवाल पंडीजी ईद बीत जे भए गेलै, बियाह भए कऽ चलि गेलै अपना एहिठिमा, आब ई के कथी छै? भोला बाबा, गोसाई बाबा? अरे ओकरो दिन होइ छै, जेना एकर बियाह के दिन होइ दिन छै होइ छै रे ने। बकलेल। हाँ, एकर दिन हेतै मरबा भसबै के। हाँ। माँ दाल के फोरन तोरन छौ ने? हाँ। हट के राख दही। हाँ। हम ये नून मरचा हमरा चटनी क्या दिए, एकरे आर के लस कते जावे, दाल नहीं जे तावे खाए नहीं छे, जाओ जे मनी ऐसे कह दियो छोड़। देखो तऽ अहाँके बेटे नहि बुझैया तऽ पुतोह की बुझत? ए अपना अंगना में जाओ, अपना में फटक दलाली नहीं नीके करी। बात कहै छै, देखै छियै अपना अंगना जाओ। नीक बात, नीक बात कही, जाओ ने अपना अंगना में नीक बात करो। ये एकटा बात कहू तऽ अरे। एहिमे गैस में पैसा लगल छलै कि नहि? पैसा लगल छै, हे भगवान। 250 रुपया हम लगल। कुलामे नहि चाह देबै, काल्हि नहि, हमरा नहि। बेटी के कुछो भए जाए। एकरा दिन देने छै की? एकर दिन छै 31 घंटा के दिन छै, 31 भसबै तारीख के पानि मे। बाबू, हाँ। एकटा बात कहू तऽ हिनकर पंडीजी से ई नहि पुछलखिन जे एकर श्राद्ध के दिन कहिया निकलतै? की? अरे, अरे, की मुँह मुँह सर देखलियै, सुनलियै कि नहीं नहि? ने गैस केहन चचाल गप बजै छै? वाला छै। हाँ? केहन चचाल गप बजै केने छै? बात पर सब बुझे पड़तै तोरा पे इएह लग जन्म लियौ। जकरा धुइयां आँखि ला धुइयां जाइ छै, हाँ। जे गर्मी ला खाना बनबै छै तकरे पता चलै छै। घरवाली के बात इएह कहना छै मरबा उजारि कऽ। मरबा उजारि कऽ तऽ ला काटि दे। ले काटि ले तऽ कुटी काट तऽ खोपा ले। काटि देबो, एही लगे काटि देबो, अरर देबो, कुटिए जकाँ तोरा। काटि देबो तऽ दही ने गैस भरक दही ने। ई बात छौ, नीक लगलो तोरा? बड़ नीक लगलो हैं? हमरा नीक लगै छै, हमरा हे? तऽ बोलै छै जे एकरा हे लगे आय। हमरा या, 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 मन है छै एक जगह के चल दुआर पर चल चल ना चल बता, दुआर पर बता, चल चल। ओकरा से मड़वा उजाड़ै छै, मार, मार। खानदान से जे दुनूटा आई बाजार सब खसुआ नहीं तो लगनी मड़वा डाहि लेते असमाय के जग एके बेटी बियाह में सबटा 5 कठवा खेत बेच के हाँ। दिल दाल से बियाह के के तो बियाह में मरबो टा न उजाड़ते उजाड़ते ए, उजाड़ी ए, उजाड़ी ना मड़वा ये ना उजाड़ी सुनाओ। आउ दै छी तऽ सिखबै छाती एना लाठी ले लेता लाठी हे ले अरे, आय, अरे, भूत की छूना छै कमेला खेत खेत के अपना कमेला हाथ के नहीं लगा तोड़ कमेला हाथ नहीं लगा की चक्की बेटी के लगेबो बियाह हाथ नहीं केलियै। लगेबो तो की हमरा मर की जानवाली तू हमरा बाजार खसुआ रे जनमल ही हम जनमल कहै छलियै एकटा बात सुनि लेथिन ई मरबा काल्हि जे नहि उजरलै ने तऽ हम आगि लगा देबै मरबा में चुप। होश कर लो तोरा चलो नहीं लगा दी हाँ। तोरा तो हम देह में के डिबिया नेस देबो हाँ। पेट्रोल ढारि के आगि लगा आग लगा देबो सुतले में और तोरो एक लगा देबो मरले मो ले जा काट देबो काट देबो या, मरबा के उधर अभी एक मरबा के एकोटा बत्ती का एकोटा चीज काट देबो दिन लग तो बात बुझ रही ई बकलेल हाथ कहिया ई छोरी जहिया से बियाह के के गेलै तहिया से खाली खटर खटर करी है खटर खटर कर हमरा ते हे काला पर मसाला पीस दो या या ना ना मुड़ी बचाइ के अंतरा आइ कुल्हा में ठाड़ करै छौ या ना बुझल नहीं आबितियै तऽ मरबा डह लेतियै नहीं एकरा भी आज तक 31 घंटे के छै मरबा के दिन उजार पेड़ के एकरा पोखर में दबाबी बढ़िया रहते बात दिल ले से- हमर कनकिर भी कुछो भर आइ दिए नहीं आबितियै तऽ ई डह लेतियै कंटीवी के बियाह के देली अब कुछ है तो ओकरा उसको कोन मतलब छै लोग देखे कोई कुछो कोनो मतलब छै रे कोनो मतलब छै आय कोनो मतलब छै रे। कोनो मतलब नहि छै हमर बेटी का है हम अपन बेटी के भूत भविष्य के नहि देखबै तो हाँ? सब बात बुझबी काल्हि मरबा डह लेतै मारे नहि जब पुतहु घर में छै हुरहुराले आबै छै हुरहुराले आबै छै जाउ ने दूरा पे पागल सब कहीं का नहीं तऽ पागल से हम छी एहि मरबा में भीड़ जेतै तक या 24 घंटा मरबा में सब ई सब जान प्राण के भीड़ हेलो छै सुना ना हाँ ओहि गैस के नेने जा बुझलह हाँ। हमे 200 टका रख या हाँ गैस के भरा दह ने तऽ ई कखनो उजाड़ि के दए हाँ देतै। गो बाप। चारिये दिन रहलै ने हाँ। कहुना ककरा ओगे संग पानि मे के दए आबै काल्हि मरबा डाल तऽ हमरा बेटी के कपार जरि जेतै कुछो भए हे भगवान ई हाथ धोइ के ने नेहा धोइ के दुआ पर आनी भिरल छै मरबा के उजारे में डाहे में बोलू जरना जरना चलते हाँ डरना छै बुद्धि। आ गैस भरा के लेती काल्हि हमरा बेटी के धिये पुता नहि हे तऽ रखते ओहि ससुरा मे कोइ नहीं रखते दिन चला। कपार में आगि लगत लोक चला, चला। मरबा बस में जग ढाइ के बियाह होइ छै आइ। उ मरबा के हम जरना कुल्हा में ढाल देबै पानि में के भसाय एबै मार के फेंक या देबै तऽ तू हाँ एकोटा बत्ती छोड़बी तऽ ढाहि देबो अंगना में जाम फेर दे मार मार